गे जोर दियौ ना। जे जोर दियौ ना। देख ककरो बजा के लान। अपना माय के बोला के लाबै छै बुझलहो नीचा में है जोर लगाओ। ध्यान दहो तऽ जाइ छै तेना तेना निहुरऽ के मन नहि होइए बुझाइए जेना डाह कोनो कुल्हेरी के जो जो समय अबै छै टेंशन एकटा बढ़ल जाइ छै। ये हँ ये छोड़ू सब छोड़ू एम्हर की एहिठाम एकरा छोड़ू ने ई टाइम ई तऽ लगैए जे महीना पुरि गेल ने हँ की कहू ने कहब कथी एते दिनसँ अहाँके कहै छलहुँ हँ तऽ हमरा बात पर अहाँके विश्वास नहि भेल भरोसा नहि भेल आँय दू बेर तक जे बच्चा ठहरल तऽ एकटा जाँच होइ नहि छै रुपैआ पैसा दऽ कऽ जाँच करेलियै तऽ दुनू बेर बेटी छलै तऽ गिरवा देलहुँ हूँ आ जँ अहू बेर बेटी भऽ गेलै तखन की करबै से पहिने हमरा की करबै बुझबै हमरा नसीब में हम तऽ एहो ने कहै छलहुँ गिरा लिअ से केना गिरा आँय? लिअ अहाँके कहने अहाँके कहने तऽ बेटी- जे जे औरत के हॉस्पिटल में नतीजा होइ छै से ने बुझतै एक तऽ कहै छी जे संतान छिना जाइ छै या दोसर में गिजानत होइ छै हॉस्पिटल में दू बेर हम गिजानत झेल लेने छी हमरा ई धिया पुता बेटा हो बेटी हो भगवान के देन रहतै हम बुझबै वएह हमरा लेल सब छै अहाँके बात पर आब हम नहि चलब अच्छा तऽ पहिल बेर हम बेटिए बेटिए जन्म ना हैं? बेटा जन्मबै छै से बुझै छी रथ से ऊपर जाइ छै या बेटी जन्मबै छै से की कहै छै गुण पर चढ़ के ऊपर ताकि लोग हमरा कहे जे ई बेटी जन्मा ना खानदान ओना छै तऽ कहतौ बाप रे तोरा हैं? जांघ में कते ताकत हो जे बेटे जन्मा देलही तो केकरो बेटे ठीक न छै छै। तो केकरो बेटे छै जे चल, दुएरी सुनू निकल ने, रही नहि अहाँके बात रहत नहि हाँ। हमर बात रहत बुझलियै हाँ। ठीक छै अहाँ जन्म दियौ हाँ। लेकिन ई जन्मतै एहिठाम हाँ। तऽ जन्मतै नहि हाँ। कियाकि दूटा हम गिरवा देने छी हाँ। डॉक्टरो कहने अछि जे अहाँके अथी कमजोर अछि हाँ। तऽ ई हॉस्पिटलमे हेतै कतौ होतै हँ तऽ जँ हॉस्पिटलमे हेतै आ जँ बेटी भऽ जेतै ने हाँ। तऽ ओकरा हम अनाथ आश्रममे राखि देबै ओ, आ बेटा होतै तऽ बेटा हेतै तऽ बाप रे गाजा बाजा बजेबै आ हँसैत खेलैत भूल बुझलियै छौ। वंश वंश भूल छौ। वंश बढ़ऽ के चाही ए, बाप पुता के ने के कहलकौ तोरा कि बेटी से वंश नहीं चलै छै आँय बेटी से वंश अरे चलै छै। नजर उठा के देखी ना जकरा सात सात गो बेटा छै ने तकर माय बाप वृद्धाश्रम में नजर अबै छै लेकिन जकरा एकटा बेटी छै ओ माय बाप सबके तरने फिरै छै बुझले ए तोरा ए, ने देख की तोरा ने- भरोसा छौ जे बेटी करबे टा सुन करतौ आ किया हम उम्मीद किया राखू उम्मीद जे करू। हमरा नसीब में लिखल है से है एहि तऽ एकटा आँय? बेटी जन्माउ तकरा बाद जे छै से ओकरा जे है से बचपनसँ लऽ कऽ आ जाबे तक जवान हेतै पढ़ाइ लिखाइ अनसन फलना बेटा मे करऽ पड़ै। बियाहमे जे होइ छै अब लड़का ला बौआ एते दहेज आ दिया एते बेटा फलना के दिया बेटा के पढ़ाउ लिखाउ माथ पर चढ़ाउ 50 रुपैआ से शुरू करू तऽ 5000 तक पैकेट खर्चा दियौ तकरा बाद ओकरा भी नौकरी चाकरी नहि भेलै तऽ जीवन भर ओकरा कमा के खियौ तकरा बाद ओकर बियाह करियौ ओकरा मौगी के खियौ ओकरा बच्चा जन्मतै उ तऽ ओकरा बच्चा के परवरिश करियौ आ तकरो बाद ओकर मौगी माथ पर चढ़ के हगत आ की कहै छै जे माथ पर चढ़ के मुतत तऽ उ बड़ नीक सुख लगै तोरा छै बुझे वएह छौ मौगी तोरा वाला बुझ खराब छौ बुझलही ना मूर्खहबा छै तू मूर्खक लाठी कहै छै कि जर जनानी के पेट में जे बच्चा रहै छै जकरे स्मरण करै छै हाँ। सएह जन्मै छै हाँ। एकर मतलब छै तू जखन से तोरा पेट में बच्चा भेलौ है तू खाली अरे बेटिए हम के बुझै स्मरण छी केलही। मनसा हैं? जे हमरा बेटा के स्मरण बेटी- करती हम तऽ कहै बेटा छियै, होइतौ। हे दाता दिनकर हमरा पहिल पहिल बेटिए दिहा हाँ। दूटा तऽ बहुत पता कि खसबा देलको लेकिन हम बेटी एहि लए चाहै छी जे लक्ष्मी हमरा कहै छी जे हमरा शरीर से निकले आ हमर जांग शुद्ध भऽ जाय बस हम एतने चाहै छी लोग बेटा ए, मांगै छौ सुन ना। लोग बेटा मांगै छौ सात कुकर में तऽ ओकरा बेटा दऽ दिहा जे मांगै छौ तकरा लेकिन हमरा बेटी दिया हाँ एकरा बेटी दिहा हाँ, बेटी चाहिए। हाँ गेदा- ताकि एकटा घेघ हमरा गला में और आबि ए, जाय बेटा कहियो आधा किलो माछ आधा किलो जिलेबी नहि आनै छै बाप महतारी लए लेकिन जमाय जे अबै छै तऽ 2 किलो जिलेबी जरूर लबै छै गरीबो रहै छै तऽ आ मिठाइके थोङा कोनो पूछै छै जकरा बेटी दामाद रहै छै तकरा मिठाइके थोङाके कमी रे आँय भार खाइते तऽ आदमी कहै छै सपरै नहि छै चल तू थोड़े बुझबही तू तऽ तो बेहोश बुझै- रहबही बेहोश रह हाँ जखन जन्मेबही ना तऽ हाँ। बेहोश रह बेटा हेतौ तऽ रखबो हाँ, हाँ ओना डॉक्टर तऽ कहने छलो हँ हाँ जे इसके पेट में बेटा है हमरा लगे डॉक्टरों के तू सिखा देने हेबी सुन ना। डॉक्टर साहब हमहूँ हमर और- घर वाला पूछत तऽ कहबै जे पेट में बेटा है आ हम हाँ हम असल होब हम उ मौगी नहि छी जे बेटा भऽ जेतौ तऽ रख लेबो अगर हमरा बेटी चाही ना तऽ बेटिए आब तऽ बेटिए लेबो आब चिर भऽ गेलौ हमरा भगवान दाता दिनका से मंगै छियौ जे हमरा बेटिए हो हाँ, आ बेटा हेतौ तऽ की बेटा करबै? होतौ ने हाँ तोड़ दे तोड़ देबो जे कहै छी बेटा छै हैं। नजर फिरे ने केकरा सुख छै रे रे हे। नजर फेरी ने केकरा सुख मौगी छा के राक्षस हाँ? नहीं छा आ तू हैं? की छै तू हैं? बाप छही कि जमलाट छै रावण हाँ बेटी के देखऽ नहीं चाहै छै तोरा जोड़ब, रे, तोरा जोड़ब, सुन तोरा जोड़ब तू पड़ै ककरो छौ। बेटिया के जांग से निकलल हैं? छै रे बहुत पता रे तू ककरो बेटिया के तन से निकलल छै ना पेट तो ककरो बेटिया के तन से निकलल छै ने रे? निकलल छियै, ई निकलल बाप जन्मेले हो तोरा पछुआरा में? तोर निकलल बाप छै। मोच वाला जन्मेले छौ? आ निकलल छै, निकलल छै। पहिने बेटा जन्मले तखन जो, जो, दूटा बहिन जो रास्ता जन्मले। देख। हँ, ओते तोर रास्ता बच्चा तस्ता नहि नहि सुनै छै। देखबौ। बेटी बुझली नहि ना? चाही, बेटा चाही। होरिल बाबू, हँ। चाही नहि, वंश छै ने। वंश बढ़ै छै बेटा बेटियो से, बेटियो से बेटी वंश बियाह कऽ देबै, अपन घर चलि जेतै। हँ। आ बेटा, बेटा हँ। जे गाँव में करतौ से नीक लगतौ? करतै तऽ कतबो करतै तऽ बेटा करतै ने। बेटा करतै। हैं? जमाए नहि ने आ करतै। पुतोह एतऽ जे नेरी हकतौ से मोछ पर मारि नीचा गिरतौ। बेसी हमरा अथी नहि कर। तो बेसी नहि कर से कहि दै छियौ। तू बच्चा एहन नहि अवस्थामे गिरबऽ हमरा देलियै, ना- हमरा शपथ दऽ देली, हम मानि लेली। हाँ। डॉक्टर तऽ कहलको जे बेटा हेतौ। हाँ। भऽ गेलौ तऽ बड़ बढ़िआँ, नहि हेतौ ने हाँ। तकरा बाद तऽ बुझी। हाँ। हाँ, तऽ ओ ओ खाली पलाव नहीं खो। आह, खाली ठीक छै, पलाव ठीक नहीं छै। खो। हाँ, तऽ तोहूँ बेटी के आस पर नहि रह। बेटिए जन्माबो। एतौ हम तऽ तऽ बेटा कहै छी भगवान ईर चीर पर तू हमरा बेटी दऽ दे। तोरा घर में हरदम टंडा रहबे करे है। बेटी नहीं रोज चाही, लड़ाई बेटा झगड़ा। चाही। हेतौ ठोस हेतौ मारि देबौ। मार दिया जा तोरा बेटा होतो तो ओकरा हम मोटका मुरई जकाँ पर से तोड़ देबो। अच्छा, तोरा बेटा मुँहे होतौ ने तकरा तोरा मुँहे ने बेटा के हो देखऽ हो देबौ। तू पागल भऽ गेल तोरे बुझलक कि नहि? हाँ, बूढ़ भऽ पहिले गेल। बेटा भेल हइए ने डंडोर बाँटै छी। हाँ। से वाला बात करै छ। ए कथी डंडोर बटै छै? बच्चा तऽ अभी भेबो नहि केला। आ ये आ बौआ बेटा सुन- होतै, बेटी होतै, कुछो सुनू होतै। सुनू ने एगो बात। होतै ने? बेटा बेटी के बात है। ई हमरा की कहैया जे दूटा दूटा रहे तऽ हमरा खसबा देलक बेटी जचबा जचबा के, बेटी रहे तऽ ई हमरा गिरवा देलक। अच्छा। तकरा बाद ई तेसर बच्चा छी। की कहू, आ बहुत बात एहन छै जे नहि कहै छी। दूटा बच्चा नहि हमरा कहिए दही ना। आ ई तेसर जे भेलै तऽ ई हमरा की कहैया, डॉक्टर तऽ कहने छौ बेटा बेटा छौ तोरा पेट में, अगर बेटी भेलौ ने तऽ किदनी हॉस्पिटले में से उठा के अनाथालय में धऽ दौ, आ बेटा होतै तऽ एकरा घिउ में किदनी बोर के रखतै, आ हौ। बेटी होतै तऽ किदनी का मोछ पर कानूनो होइ बुझला कि नहि? आँय? कथी लिंग कानून जात होइ? के नहि बुझै छ? कते बड़का कानूनी अपराध कानून है। वंश दऽ देतै, कानून देतै हैं? वंश तऽ अपने दै है बुझला, लेकिन जांच कराबे जे छ हाँ। आ अगर पता चलल ना ए, तऽ जेल कऽ देता। रुपैआ लै, रुपैआ लै छै ने डॉक्टर तऽ सबटा करै छै। डॉक्टरो के भाई पहिना नहि डॉक्टर बिल्डिंग के बिल्डिंग बना लै हमर छै बात मान। सबटा, और ओरिजिनल काज कऽ कऽ नहि करै छै। ए, बेटा हुआ चाहे बेटी बुझला, सब बेटे जन्माबै छै, दुनू बेटी एके नहि समान जन्माबै होइ छै। बुझला। आ हमरा जहाँ तक पता है, हाँ। जते बेटी करे है ना सेवा पानी, ए। ओते बेटा नहीं करे है। ई करू, ओ करू, एना करू, लड़का खोजू हेतै तऽ हेज दियौ। हँ, आ हमेशा जाबे तक दोसर घर नहि जायत बेटी, एकटा माथ पर टेंशन रहै छै कि कतहु भागि नहि जाय, कतहु किछु कऽ नहि लिअ। हो। हमर बड़का काका के आ बेटा बेटा देखल जे हँ? लऽ अबै छै, उठा के लऽ अबै छै तऽ बाप रे बाप, ओहू में तऽ पगड़ी ये खड़खड़ाइ ए छै। काकी, वएह तऽ कहै छी, हमर बड़का काका के बेटा देखब। उठा के लऽ ली, देखी ने भोज पानि सब ओके, चल लेकिन- गेलै, भोज पानि सब चल गेलै, पत्ता बिछा के जे खाइ छलै। देखब। हम जे कहलियौ सएह हेतौ। हाँ हाँ ले। हाँ। तू भगवान छह ना कि तू गाँठ कहबह बान्हि ले। बेटा तोरा होतै तऽ गाँठ बेटी बान्हि। होतै। गाँठ बान्हि हमरा ले। बेटा नहीं चाहिए, बेटिए चाहिए। हमरा तोरा बेटी चिरे। चाही तऽ तोरा बेटा चाही। हाँ, बेटा हमरा बेटी चाही। आ तोरा बेटी चाही ना, हमरा बेटा चाही। ले ले, हाँ। ले ले, खेलई है। देख लेबो ना। हो, हो, हो। हाँ, हे, देख लेबो। खेलई है। सबटा खेलई मुँह है। चढ़ि खेलई है। सबटा तोर बाबू ले खेलई ना, सबटा।